घास काटा गेले गे सखी बाबा के पोखरिया काट लेली हरा हरा कुमाही गे गैया खेत गैया खेत बाल्टी भर भर दूध गैया देत गे गैया खेत बाल्टी भर भर दूध गैया देत गे कुम्ही खेत बाल्टी भर भर दूध गैया देत गे कुम्ही ये की खेत कर छे त देखा देखा देखै नहि छियै सुतल छियै कल उठू उठू कुत्ती चटना छोड़ू से किया कनी घर पर जल्दी जा घर में किया चलू अरे आई दुआरे चलू कि जाए के सोझे चूल्हा पजारि दियो चूल्हा पजारि दियो आ धराक सन तरुआ उनटा दियो चूल्हा उल्टा दियो अरे चूल्हा पजारि के तरुआ उनटा दियो ओ चूल्हा उल्टा के तरुआ पजारि दिए अरे भाई, चूल्हा पजारबै तब ने तरुआ उनटेबै हाँ हाँ चूल्हा पजारि के तरुआ उल्टा दिए हाँ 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 से किया जल्दी चलू जल्दी चलू। ऐसे किया अरे से किया हाँ हमर बहिन आ बहिनो आबि रहल छै बुझलियै पटसुरकी दाइ हमरा फोन केलकै दैया बहिन आ बहिनो आबि रहल छै हाँ, ए दुआरे धड़क सब चूल्हा पजार के तरुआ उल्टा दियो बहुत दिन के बाद आबि रहल छै हम तो सोचिए गदे गदे आइ ने कोई परब छै ना कुछो तो हम तरुआ किया उल्टाबिए ई त बस बात है तेसरे बुझा बुझा कोनो तेसर बात नहीं अहाँ उठू अहाँ उठू एक आ काम चलू करू। चलू हे अच्छा अच्छा ये हटू हम उठै छी अइसन व्यवस्था करे के है अच्छा, हाँ। अरे बहुत दिन के बाद आबे पोट सुरकी दाई आ लम्हानो साथ में आबि रहल छतु यो अगर जे नीक नीक चीज नहीं बना के खुएबै तऽ की कहतै हैं सार सरोज नहीं हमरा ठकि लेलक अरे ताहि दुआरे चल अहाँ छोड़ू हमर हाथ आँय। पकड़ू अहाँ ला बैठू बैसियै बुझा गे कुट्टी बाधो में काटि लेबै कुटी काटू दिम्या के बुझा गेदैया गेदैया की भऽ गेलियै बुझै नहि छियै आइ काय तारीख छै क्या तारीख है आइ क्या तारीख छै आइ तऽ एना ए, की की क्या तारीख है हम बिसरल छियै आइ 23 तारीख छै ओ 23 तारीख छै हाँ तऽ पता नहि 23 तारीख के हमरा की होइ छै की होइ छै उहे है पढ़बै कोन बात के अरे उ 23 तारीख के हर महीना जे होइ छै ओ उ बात छै गे हाँ धुर भाई उ सब छोड़ू अहाँ जाओ जल्दी सन चूल्हा पजारि के तरुआ उल्टा दियौ के my, जाओ, के जाओ। My. हम कुट्टी काटि लै छी ए जाओ। बेसी बदला तऽ अहीं के उल्टा देब हम कहि दै छियै हमरा बुते कुछ नहि होय वाला है अपने डर हमरा फाड़ नहि जाइ है कहा ना तरुआ उल्टा दो हाँ गए मम्मी तरुआ गए जो ना जो ना जो ना भाई भाई अरे भाई उठ ना उठ ना जल्दी जो ना हे मर्दवा के मन हमरा सनकान है सनकान है ओना तो कमजोर छी हम से कमजोर छी आ हम कहा ना जाओ ना जाओ किया गे किया तोरा आगे हमर बहिन बहिन के नाम सुनते मात्र तोरा किया आसीमन पानि अहाँ पड़ि के गेलौ पता देह होय पर? के चाही जब भी हमरा ई चीज होय छै त हमरा कुछो नहीं क्याल होय कुछो नहीं हमरा क्याल होय देह में कभी शक नहीं लगा फक फक हम करऽ लगै छी अगर बेसी बजली बेसी बजली बाप रे गाय गाय मगी गाय हाँ। या ना जे तू हमरा उल्टा देले तोर से छियो न गे तो स्याच तो स्याच कर रहू बुझा आह, बुझा गर्मिया गए पूरो मौगी कते नाटक करे लगले कते नाटक करे लगले देखियो हमरा खाड़ होय के हिम्मत नहीं होय जाइ छी हम कनी काल आराम करब बुझलो ना मरबै त खाना पीना नहीं बनेबी गे हमरा बुते नहीं वाला डर दुखा है माय गे रुबै। आह, बुझा बुझा कि ई मौगी केहन भऽ गेलै आँय हमर बहिन बहिनोई के नाम सुनते मातर ई मौगी आइ अलमा उठा दै है आइ अलमा उठा दै आ बुझा तऽ हमर बहिन बहिनोई एतै अगर जे नहि कऽ के नीक नुकुत देतै तऽ की कहतै आँय की कहतै हमरा तऽ किछु समझमे नहि आबैए ई मौगी की नहि करत आँय हँसेबे दुसेबे करत कर कुटुम्ब आयत तऽ हँसेबे दुसेबे करत भौजी ये ये भौजी बुझो भौजी कतौ नहि नजर आबै ये भौजी ये भौजी गोर लागल छी ये हाँ नीक रहू नीक रहू आ ये भौजी अहाँ के भैया नहि कहले छलक हँ हेलो, कि भौजी। दाई आबैया अहाँ के नंदोसी आबैया आँय बुझो हमर घर वाला के कुर्सियो नहि दे लिअ बैसू बैसू एतऽ पर भौजी ये भौजी ये दाई सुन न, कनी की कनी नेमहान से हंसी मजाक हाँ ही करू ना उठू ना कैला या कैला हम हाँ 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 करे कैला करिए आइए भौजी अहाँके ननदोसी आ ननद लग तऽ खुशी नहीं है आय खुश किया रह बस ते हमरा कनी टोकू नहीं हमर तबियत ठीक नहीं है है उठू ना भौजी हमर घर वाला देखियौ तऽ केना बौक नाय तऽ बैसल है उठियौ ना उठ देख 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 मुंह के ना करे देख थूकै है के देखियो देखी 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 जाके बाहर हैं? थूकू ने, बाहर कहियो बाहर थूकू जाके ने। थूको त हंसी आबि भौजी खिसियाइतै से कहियो बाहर जाके थूकेला और जुलूस निकालैत रहतो हट खाली भौजी दैया केना चलि अबै ये भौजी की या उठू ना ये- खाना पीना कथी ये बनेले दाइ छी अहाँ नहि हम जाइ छी खाइ खाना हमरा छियै। भूख लागल है, खाना खाइ छी। कनी घर से बाहरे घर से की बाहरे भेल गो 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 जो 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 एना किया करै छै भौजी घर से बाहरे ये भौजी हमरा भूख लागल है ये तो भूख लागल है, घर से खा के नहीं एलो हां देखी आइए हम घर से खा पी के अइती रह हम तो सोचली नैहरा में जाए तो मीट रे मछली रे अंडा रे मुर्गा रे भरि पेट खाए हाँ। आराम से 5 दिन 6 दिन रह किया नहीं तो से सोच के आयल छली नौरिन बैठल है ना ते द्वारा बना के रखने हम अपने अथी क्या करके खा लै छी। हैया हैया आय सुनो ना क्या हुआ बोले तुम्हारी ये भाभी जो है हम्म। उसको मुंह फूला हुआ है क्या अरे चुप ना मुंह फूलल है कि कथी फूलल है भौजी कहलो कि हम मेहमान के खाना पीना दऽ दै छी। हैया दाइ खाना पीना ने बनबे ने कयल है तऽ कतऽ से देबै आँ? नहि छै अहाँ के नहीं पता छलक कि हमरा भौजी अथी नंदोसी आबि रहल है, दाई आबि रहल है। ये पत्ते रहती तऽ हम की कर लेबै अपने हम उठऽ लायक छी बिस्तर पर सँ आँय उठऽ लायक नहि छी हम हमरा कनिको देह की भेलक अहाँ के ओ औरतो वाली प्रॉब्लम भेल औरतों वाली प्रॉब्लम हाँ नहीं समझली हम सएह के पूछो ने सब समझा देत हेलो तू जा हम साई से की पूछो सुनो ना तो यो औरत वाला प्रॉब्लम की होई है ओ my God भौजी को है लेडीज प्रॉब्लम हाँ ओ my God shit shit अब चश्मा किया लगा लेलिए अहाँ हे एक्सक्यूज मी हेलो भाभी अरे व्हाट्स हमरा your ओते प्रॉब्लम हमरा ओते इंग्लिश नहीं आबै है बुझलौ ने तो क्या हुआ है सुनो तबियत खराब यऽ भौजी के गोर जात दियौ अरे हमरा घर नहि जताबै के पाहु अहाँ अपने कहै छै मन खराब है तऽ कनि सेवा पानी करवा लू ना हमरा लेल भौजी के खाना पीना पानी तानी दै छियै पियै ला। ये गाय ये ये कते छल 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 के ने जेना यह साई वाली है दोसर के साई नहीं के अते कुल लट लट के लगा के दिया के आबि के जेना बापे के घर रहे छल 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 सब कुछ करे हा एक्सक्यूज मी लिअ लिअ पानी can you पिउ। हेल्प मी पानी पिउ पानी पिउ की होतै भौजी के मन खराब है तऽ हम किया एलियै नैहरा में हम काम काज कऽ देबै आँय ये कथी भेल ले जाओ आँ, अरे बिटंडी जे देखो बिटंडी बिटंडी ये करे हे ले जा जे त मुंह उठा के से नहीं होया के मुंह उठा के चले चुपचाप भौजी कुछो गुनगुनाइ छी अहाँ अरे गीत कोल्ड- गाबा के मन कल के बियाह के गीत एले सुबह के लगन में सुबह हो सुबह हाँ केकर बियाह है हमरा कहबो नहि केलियै नौतो नहि अरे देलियै सुनो मेरा बात सुनो हमर बियाह हम तऽ बियाह कैले छी मनसा से अहाँ तऽ जुम जुम करै छी अरे यार कम से कम हम यहाँ बैठे हुए हैं कोल्ड ड्रिंक मंगाओ कॉफी मंगाओ अरे समोसा लिट्टी मंगाओ कॉफी कॉफी पाउडर पाउन खत्म भऽ गेल छै कॉपी लेब तऽ दऽ देब कोनो नंबर लिखऽ के होत तऽ बुझलऽ नहि होते हमरा बुते कुछ कयल जाय लए ये भौजी सुन ना ये भौजी ये ये महान कोल्ड ड्रिंक मांगे हैं मंगा दियो ना नहीं तो बना दियो ना ओ तो कथी हमर ससुर जी के दुकान खुलल है जे कोल्ड ड्रिंक आनि दिया भौजी, या कॉफी बना दिया कते दिन पर आयल छी कम से कम नहीं हमरा तऽ कम से कम नंदोसियो के कनी मान आदर अरे करियो ना सुनो ना अरे ब्रेड है घर में तो उसका टोस्ट बनाओ ना बढ़िया सा सेक के भौजी उठथिन तब ने हमरा कतौ जाइयो ने दै छथिन अरे हमरा बुते कुछ नहीं होत कल कुछ नहीं हमरा डार में त हुब्बा नहीं है जे कि उठ के हम खारो हो बुझला अच्छा ठीक है अहाँ नहि कहबै तऽ हम बना देब भैया के दैया के एलै ये बहिन बहिनो एलै गोर लागै छै आहा निके रहा निके रहा और सब बढ़िया छै सब ले ठीक माँ। बढ़िया है भैया आहा हेलो हेलो आय हाउ आर यू हाँ गै रे गाय की भेलो भैया चक्कर आबि गेलो की गाय तू लथार मारले हमरा हम के लथे मारब बुझी का हमर खाइ छियै के मारलक तऽ अखन हैं बुझल तऽ हैं अतऽ बेइज्जती करबाबै छ तू हमरा हो भैया एने आबो आहा एने आबो आ हाँ जा बहिन कहलियो। रुक ना रुक ना बैस ना सुन तू सब बैस ना तोरा हम फोन कैले छलियो आय। कि मीट या मुर्गा बना के रखिया हम तऽ खस्सी के मांस खेबो आ हिनका दे दियो मुर्गा लेग पीस एते एते टाके हिनका बड़ सुंदर लगे जल्दी से हमरा खाना लगाबो हमरा भूख लागल है बाप के ये हुआ भाई खस्सी के मांस खाइला जाइया मुर्गा खाइला जाइया हैं तो मौगी पड़ल है कना एकरा से के मुर्गा खस्सी के मांस पर कते ध्यान जा गाय गाय कथी हुन कहले हुन बहिन बहिनो या लेकिन गे चाहियो तऽ कम से कम बना के दी ना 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 ना, हम उठ के नाचू नाचू उठ के बुझ हमरा देह में दम नहीं नाचे ले गाय सर कुटुम्ब आयल है कना तब तू एना करबे सर कुटुम अहाँ के आयल है अहाँ जानू हमरा कहबो नहीं करू बुझी हमरा कहबो नहीं करू ऐ गए कहै छियौ उठि जाय ला। बहिन बहनो अहाँ के है ना तऽ अहाँ जानू, हमरा नहि कहू। हो भैया, आय। कथी ला गुन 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 करै छै? हमरा भूख से जेना बुझे अतरी बैठल जाय। लेमन मोने खा के एलो, जानते हम सब घर से निकल लिया, My God, sis. बाहर में कुछो खैली पीली। Excuse सोचली me. कि नहिरा में जा त एते दिन पर अरे खाए सुनो पिए ना, आराम से उठ कर। Lemon. Brother in law, brother in law, हाँ। हमने बोला क्या अरे नहीं कुछ ज्यादा वो होटल से मंगा लीजिए ना। ऑनलाइन करा दो, ऑनलाइन, ऑनलाइन। ऑनलाइन करवाइए ना। बोलिए तो हम ऑर्डर कर दे, पैसे दे दीजिएगा ना। के ऑर्डर करे ला जाइए, आप तो नाटक कर रहल है मोगी। आय ओतऽ अपने ई पड़ल है मोगी, हमरा ये तो सब बेइज्जती करवा रहल ये। सुनिए ना, वेज मंचूरियन मंगवाइए ना। हाँ, वे मंचूरियन हेतै। गलत दिन में चलि एलहुँ नमान, गलत दिन में चलि एलहुँ। की आइ के दिन नहीं अच्छा छलै से? नहि, बात उ नहि है, बात उ कोन नहि है। बात है भैया, बोलो ना। अगर तू सब नहि समझबही, नहि समझबही सबटा बात, बुझली? बुझे है सबटा अहाँके बहिन बहनोई, कुछो बुझाला नहि चाहै है के की नहि बुझा के बहिन बहनोई आइ झूठो के हमर दिमाग खराब करैया न कहलक, दिमाग खराब भागल की हम गजर खसौ। गे मगे। भैया। आइ जे घुमि के हमर बहिन बहिनो चलि गेल तकर बाद तोरा हाँ, देखियौ। भैया। आ दाइ। की तोरा सबके घर में नाटक लगल है से बतावा ना। नहीं भौजी के मन खराब है, अगर भौजी नहीं बना पाते तो तूहे बना दऊ, नहीं तो चलो दुनू भाई बहन बना सना के मेहमान के दे दै छी खाय ला। ने बहिन कहलियो की? कि एने सुन, एने सुन, कहलियो जेहा रस्ते एले ना उहे रस्ते तू चलि जा अपना हे साथ। भैया, ई की तू बात बाजि रहल छ? की कहै छाक बहिन? अरे आइ नीक दिन नहीं है, जै दिन नीक दिन हेतै ना ओहि दिन हम तोरा अपने फोन करबा आ नीक नीक चीज बना के हम अपना से खिएबा। भैया। आइ हमर ओ नहीं तो उलझल छी, तोर भौजाई के मन खराब हो, बीमारी धेने ही बीमारी। बीमारी धैले ना तो ओकर इलाज है। ए बीमारी धरते हमरा दुश्मन के, दुश्मन के धरो बीमारी, हमरा किया धरत? धरो हमरा दुश्मन के, धरो ओकरा सब के। हाँ? ओ भैया, आय। कहलियो कि हमरा घर के ना चाबी हेरा गेलै है, अब बुझियो हम केना जेबै, हम केना ताला खोलबै, ताहि दुआरे सोचलियै रहि जाइ छै हियाँ पर, नहि जेबै कतौ। नहीं रह, नहीं रह। अरे शुभ दिन में एबे ना, शुभ दिन में तो नीक रहतो, आ शुभ दिन में की तू रहबे या तो चल जा, चल जा पिछला टूल में। भैया। एकटा ओनाहितो तो आदमी मरि गेलै, ओइके छुतका तुतका लागल या हमरा, चल सुनो जा। ना हमर बात सुनो ना, हम तऽ केनाहु मानि जेबै, ओ लेमहनमा नहि मानत। लेमन मुँह मानि जेतै, लेमन मुँह मानि जेतै, तू जा। लेमन, लेमन। क्या मंगवा रहे हैं? क्या मंगवा रहे हैं? कहलहुँ उठू ना, उठू ना। तो पानी लाइए ना, हाथ वाथ धो के तैयार हो जाते हैं। हाँ हाँ तैयार भऽ जाइए। कहलहुँ कि जएह रस्ते एलहुँ ना उएह रस्ते दुनू प्राणी चलि जाउ, जाउ। What me आपको जाओ। कहने का मतलब हम लोग सब चले जाएं? हाँ, नीक दिन में आयब, हम फोन करब अपने। भैया। 2-4 दिन के बाद हम फोन करब। अहाँ सब हमरा एकाएक फोन कऽ के कहि देलियै, हमहूँ देखियौ बिसरि गेल छलियै। आइ गाँवमे छुतका छै, मरि गेलै बिचला टोल पर। Excuse me brother in law, हाँ। बहाना क्यों बनाते हैं? नहीं। आपको स्वागत करने का नहीं मन है तो मना कर दीजिए, क्यों बहाना पे बहाना मारे जा रही की हैं? अहाँ बात बाजि रहल छी? बहिन समझा भैया दिया, कोनो खराब नहि समझा दिया, जा। भैया। हाँ। जाइ छी। आ निकल रहा बहिन, जा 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 जा। फोन करिए तो हम अयबो की? हाँ, जा। चल। अरे चलो, हम तुमको पहले ही बोले थे तुम्हारा भैया भौजी कंजूस है, नहीं कुछ करेगा। की बाजि रहल छी अहाँ? भैया भौजी कथी ला कंजूस कंजूस रहतै? नहीं, कंजूस नहीं। अरे हम तो दिल के साफ आदमी छिए, अरे राजा आदमी छिए। हमर भैया जे नहीं तऽ खेतै से दुनिया में खिएबै। कोई नहीं होतै जते हमर भैया नीक यऽ। जा। आ हमर भौजी। जा, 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 जा। ई मौगी कहाँ गेल? मौगी कहाँ गेल? जा देखा, देखा हम। गे माय गे। गे, तू नाटक, नाटक करबे तू हमरा ना? कथी? नाटक करबे? अहाँ बुझै नहि छियै। बुझै तऽ हमर बहिन बहिन की सोचत कि भाय के दरवाजा पर गेलहुँ, भौजाई के दरवाजा पर गेलहुँ, आ खाली हाथे कुछ खाइयो पियो ला नहि देलक आ बेला देलक। चलि गेलै? भेज देलियै ना? चलि गेलै? हाँ। चलि गेलै? हाँ तऽ भेज नहि देबै। एकदम। तू तऽ तेना नहि नाटक केली। आँय, एना नाटक कयल जाइ है गे? नाटक के हमरा सच्चे में दुखा रहल ये डाँर अपने। डाँर दुखाय हौ? हाँ। डाँर के तोड़ि देबौ तोरा तऽ हम। बढ़िया। डाँर के। बढ़ि लग झाड़ि दे। भगलै। भगलै। मौगी के हमर कोनो नर जर आबैया तऽ तोरा ढर्रा हौ एगो ढर्रा, हमरा ई दर्द होइया उ दर्द होइया, आ जें कि अपना कोई आबैया अपन नैहरा के तऽ एकदम छाउर मार छाउर मार करैत रहता। वाह जा उम्रे रहे बच्चा खसुआ कही के टुनकी वाला मोरकी वाला। कहता दुनू गेलै ननद ननदोसी गेलै बढ़िया भेलै। चल जान गे my गे my phone के कराबि गेलै। हाँ ए, हमर नैहर से हेलो हेलो। भैया हो। हाँ दाइ। गोर लागै छियौ। केना? ओ, केना केना फोन केलह हो? ए मोन भेलौ से आबि रहल छियौ। हमरा ओतऽ हाँ। आबि रहल छ? हाँ। हमरा से मिले? तोरे से मिले ला खास के कते दिन भऽ तैया गेल के छै। तैया भैया आब न तऽ हाँ नेकी और पूछ पूछ बुझा कहिया से मन छल कि हम अपन भैया के भौजी के रे सबके बजाओ, लेकिन आइ अपना मन से आबि रहल छै। की के आबै छ? हम अकेले आबि रहल छी। अकेले? भौजी के लऽ कऽ नहि अबह? भौजी कहलकै दोसर दिन जाब घुमै लए। अच्छा कोई बात नहीं भैया, आब न तऽ हौ, आब न, आइ आब जल्दी आब, ठीक छै? हाँ ठीक छै। रखिया। ठीक छै। के भैया के दैया बुझत हमर भैया आबि रहल है अते दिन के बाद। कह कहिया से हम सोचै छलियै कि हमर भैया आइ एतै काल्हि एतै, आइ एतै काल्हि एतै, लेकिन नहि आबै छलै। आइ जाके आबि रहल है तऽ की करियै? नीक नीक चीज हमरा बनबऽ पड़तै। की करै छी? मुर्गे बना दै छी। हाँ मुर्गे सबसँ नीक रहतै। घूरा उठा लै छी, किया तऽ ठंडी में कनि घूरा फूकि दै छियै तऽ नीक रहै है। भैया घूरा फूकब बाद में, कनि हमरा काज छै। काज? हाँ। कोन काज गे? पहिले 500 रुपया दियौ ना। आइ गे एगो 500 रुपया? हाँ। 500 रुपया तू की करबी? हम मुर्गा लेबै। मुर्गा लेबही? मुर्गा के मीठा। आगे एखन तऽ तोरा बीमारी धेने छलौ, अखन तऽ तू मुर्गो खाय पर आब अथी भऽ गेलही। मुर्गा बिछौना धेने छली आ घर से तू बाहरो निकलि गेलही। दवाई खेलियै ना तऽ एहिसँ आराम भऽ गेलै दर्द। आब हम उठि सकै छी, आब नहि उठि सकै छी। हाँ नहि उठि सकै छी, आब हमरा ठीक भऽ गेलै। ओ कही ना गे कि अहाँके बहिन बहिनो आयल छल तें बीमारी हमरा धऽ लेलक। जा, केहन बात कहै छी, केहन बात कहै छी अहाँ? अच्छा खैर ई सब छोड़। जल्दी 500 रुपया लाउ ना, हमरा मुर्गा आनै के छै। 500 रुपया तू की करबी? हैं, मुर्गा के मांस लेबै। मुर्गा के मांस आनि के की करबी? बनेबै नीक सँ। नीक से बनेबी? हाँ। से किया? से किया? आइ कथी है गे? आइ आँय, कुछो ना। कथी है? आइ हाँ? हमर भैया आबै। भैया आबै? हाँ। अरे तोरी बहिनी गे, तोर भैया आबो तो तू मुर्गा आनबही? आँय, हाँ। आ हमर बहिन बहिनो एलै तऽ एक गिलास पानिओ तू नहि ओकरा पुछली। जल्दी से दू ना, भैया आबै छथिन रास्ते में होते। भागला कि नहि? भागला? देखी, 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 नहि देबै। भागला कि नहि? नहि देबै। भागला? नहि देबै। हे कह दे छै बजार खसबा कहियो के टुनकी बांध झाटा बांध लगा। आना गई, आना, आइ देखा दै छियौ तोरा। ठीक है नहीं देबै तऽ कोई बात नहीं, नहीं दू, लेकिन अहाँके की लगे है? हमर भैया अछि तऽ अपन भैया के सुखले सुखले जाय देबै? नहि जाय देबै सुखले सुखले। की करू की करू, घर में जाय कुछ से हाथ बना दै छी। हाँ तरुआ तोरा पापड़ तापड़ छानि दै छी आ भैया के खुआ देबै, कते नीक रहतै। सही बात, इएह करै छी हम। तोरी बहिनी, हमर बहिन बहिनो आयल छल तऽ कहलकै हमरा बेमारी देने या, अकर भाय भाय आबै है के नहिरा से तब देखक ने कते तल तल मौगी केने या, तल तल केने या मुर्गा के मांस जा है बनबै लए। आब ना अखन ते हम मुर्गा के मांस खिया दै छियौ, आबै दी आइ तोरा भाय के, तकर बाद हम देखा दै छियौ। आइ घर में कुछो बनलौ तकर बाद तोरा देखा देबौ। खाली चूल्हा तू पजारि के देख, पजारि के देख तब तोरा हम देखबै छियौ। चूल्हा पजारबै नहि, चूल्हा पजारबो करबै आ तरुआ सब बनेबो करबै। देखै छी हमरा के की करै हिके। ओते दिन के बाद हमर भैया आयत आ भैया के कऽ धऽ कऽ खियाब नहि। यहाँ जल्दी भरै छी, जल्दी आटा नहि धरैत रहै। हाँ कतैया कतैया धाय धाय के तरुआ सब छानि दै छियै, धाय धाय कऽ। हाँ हाँ दाइ दाइ गे। भैया हो, गोर लागै छियै भैया, गोर लागै छियै। और सब ठीक छै? हाँ भैया, रास्ता में कोन दिक्कत भेल तोरा? नहि नहि, दिक्कत की? दिक्कत नहि ने भेल? नहि, दिक्कत नहि भेल। बैठ बैठ तऽ बैठ। आपस भैया देखै छ तरुआ छानिते छलियै। तरुआ बनै हाँ छै? कहले गरम गरम छनबै, हमर भैया आबै है खेतै, बुझला? तोरे द्वारा तरुआ छानै छलियै हम गरम गरम। ई सब कथी लए तोड़ै छै? भैया केहन बात करै छ को तू? कोनो हमरा घर खाले सब दिन आबै छ हौ जे हम तरुआ तोरा नहि छानू? कहीं कहत तऽ आँय 2 महीना 4 महीना से तऽ खाइते रहै छियै ई सब, घरो पर देखै छियै हम अपने खाइ लेबै के बहुत आगे छी। हाँ तऽ ताहि दुआरे चुपचाप रह, अपन तरुआ हम छानै छी आ तू कर करके खैहा ताजा ताजा तरुआ गरम गरम। चल ने तोरा घुमा देबो। कतऽ? मार्केट दिस। मार्केट दिस? हाँ। अच्छा जेबै जेबै, पहिले खा पी ला तकर बाद जेबै। दूगो साड़ी सेहो किनेबो तोरा सँ। जे ओना कहबी तऽ से हम कहै छौ- कीन देबो तोरा। हाँ साड़ी से हम किनेबो, रंग बिरंग वाला साड़ी कीन देबो तोरा। हाँ हे कम से कम नहीं बेसी तऽ 2500 के तैयो कीन दिया के। जते पाइ लागि जेतो आ जे पसंद हेतो से हम कीन देबो साड़ी। हाँ ठीक छै ठीक छै। चले से बस तरुआ छान लै छियै, गरम गरम खा लेतै हमर भैया, तकर बाद जेबै। हाँ। बेसन में तरै छी, बेसन में। बेसन में तऽ बढ़िया लागै छै, एकदम कर कर के। लस्सा के कपार फाड़ि दिए। हई कर, ई कल हमरा अंगना से। आइ ना बाप, ई की भेल, ई की भेल? ई की भेल? की भेल से? कतऽ गेलियै अहाँ? हम जे मौगी, हम तऽ नहि कतऽ जाइ। गेलियै? तेनाहिते तोरा बेमारी धऽ लेने छलौ हमर बहिन बहिनो के देखते माता, तेनाहिते हमरो सनकी उठि गेलै आइ। सनकी? हाँ। सनकी झाड़ू बाहर जाके, जाओ बाहर झाड़ू का सनकी। ए भगवान, देखै छ भैया, देखै छ भैया। एक पर हाथ ले फाड़ि दै छी। हमरा के है किया ने लगेबै हाथ? किया लगेबै यौ? अहाँ जानै छियै बाप के आलुआ ने कुछ। कथी ने हम जानै छियै? कथी ने जानै छियै? की केलक हमर बहिन से? नहि चुपचाप जाके साइन कऽ के बैठू गऽ, जाओ। गे देखबी तू। चुपचाप रहू, हम तरुआ छानै छी, तरुआ छानि कऽ हम भैया के खिएबै, तकर बाद कतौ जेबै। हाँ, बात बजे। है साला साहब, एने सुनू, एने सुनू। की नाम? अब अहें कहियौ। हाँ। जनैते यहाँ एलियै ओकरा नहिरा से, हाँ। तऽ यहाँ लेल तरुआ सब छनाइ है, तनैते तो हमरो बहिन बहिनो भेलै ने यौ। आँय, हमर अपन खून भेल आ से से तऽ अहाँके नेटर यऽ, हम की भेल नहि हाय, भेल, सुन। ओ हम जानी। सुनि लिअ पहिले, हमर बहिन बहिनो जे आयल तऽ यहाँके बहिन बिस्तर धऽ लेलक, कहलकै हमरा बेमारी धेने यऽ। हँ, आ तुरते यहाँ एलियै तऽ अहाँके लेल तरुआ छनाइ, तऽ ई किया दू रंग के नेत करै है? ई तबियत खराब भऽ गेलै तऽ दबाइ खेने हेतै आ ठीक भऽ बाजब अहाँ सोझे कथी कान में बाँस कऽ के सोझे ए! मुँह से भरे पटक देब। अहाँके चलनाइ मुश्किल कऽ देब। की हमरा बुझै कथी छी? चलनाइ मुश्किल? घर पर छी तऽ बुझै छी हम बड शेर छी। है? अहाँ है ने? ए, हम एनी टाइम अहाँ शेरे एहन रहै छी। शेर तऽ हम शेरे रहै छै एनी टाइम। की बुझै बाजब छी? हाँ। अहाँ की बुझै छी? अहाँ से कमी में छै यौ। तोरी बहिनी हमरा नहीं की तो करैया? बतियाइले यार, तो बतियाइले। तौ ने आ ई बतिया। मौगी के तऽ खतना मन तो होइया लोइया तोइया सबटा उल्टा दिए। सीधे काटि दे। हमरा एक पर हाथ लगेलियै तऽ। ए, हे, काटे के बात करै देखै छी। सोझे देखै छियै। गाड़ में हाथ तो के सोझे पटक दे। तोरा गाड़ में बाँस पटक दे हमरा। तऽ तू आर कका दे। तोरा की बुझै छी रे? है, तोरा होइ छै। हट तऽ, हट तऽ। तखन की करै छी? साला के। तोरा की? तोरा दियौ गाड़ में बाँस। सोझे पटक दियौ। पटक दियौ। दैया के दैया, बाबा बाबा मार कर कर मर दे, हाय हाय मर लगा सनेक तनेक गेला। हां, आरो फाड़ि देबौ। सनेक तनेक गेला। हां यौ, हट तऽ। केहन छियै अहाँ? सबटा तोरा कारण हम हमर भैया सनक के किया मर छै? तोरा कारण सनक। किया मर छै हमर भैया के? आइ अहाँके रे। जरनी पड़ि गेल हमर भैया एलै तऽ अपन भैया तऽ रोशन से अहाँके जरनी पड़ल। हाँ, हमरा जलन पड़ल एहि दुआरे पड़ल कि हमर बहिन बहिन होइ के ओनाहिते तू मुँह ठठा देले। हाँ, किछु खाय पिए लए नहि देले, ओकरा बेला देले। अहाँ बहिन गै, बहिन कर कुछ। अहाँ बहिन बहिन के मुंह हम ठेठैली तऽ अहाँ के नहि छल हुबा जे कऽ के दीदी खाय ला अपन बहिन है, बहिन के। चुप। हमरा हा हुबा तऽ अपन भाई के चुप। खिएबै नहि। कथी कहू बाप? ए, तोरा से एक मिनट बैस सकै छी? जादे तो भऽ गेल छौ। बात करै छै। हम कहाँ ना बात करै छी, खुरपात करै छी। हमरा ला बाजा ने कहि दै छी, हम सब बाजा ने हमरा ला। चल चारि बेर के बाजले ने मौगी, चल, भाइये सब तोरा विदा कऽ देबो हम। चारि बेर के बसतै नहि। भाइये सब बसतै विदा नहि। कऽ देबो। आँय, हमरा भाइये हाथ भाइये देह में अथी बापे तऽ मानो। खिया। तोरा छाती तोरी भाई बुझिए तो यो सब्सक्राइबर बाबू, आहे सब कहियो तो एना करबक चाही, एना किनो नहि करबक चाही। केहन मौगी छै दुरंगी। हाँ, एकरा अपना नैरा से भए एलै तऽ एकरा लेल तरुआ सब छानी। हाँ, आ हमर बहिन बहिनो आयल तऽ ओकरा एक गिलास पानिओ तक लए नहि पुछलक। सुनेतै नहि जेना। बुझियौ तऽ अहें सब कहियौ तऽ ई दुरंगी मौगी भऽ गेल। हमर बहिन बहिनो के देखते माता ढंग धऽ लेलक, कहलकै बेमारी देने। अक्सर गाँव घरमे एनाहिते मौगी करत। अपन नर जरिया तऽ बड़ सुन्दर, आ सैं के नर जरिया तऽ देखियौ ने 80 मन के ओकरा देहमे पानि पड़ि जाइ। आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अरे कर कुटुम्ब आबै है तऽ नहि कुछो तऽ कम से कम एक गिलास पानिओ से स्वागत करियौ। भगवान के समान होइ छै कर कुटुम्ब, आ ओकरा जते सेवा करबै ओते अहाँके फायदा है। आँय, आ से देखियौ मौगीके एको रत्ती नहि है, कनक अथी दिमागे नहि छै, की करतै नहि करतै।